नमस्कार सब गोटेके, हम राहुल बाबा। अहाँके एखन हम वोट अधिकार रैलीमे आयल छलहुँ तऽ हमरासँ गेलै। तऽ सबसँ पहिले अहाँ कहू कि हमरा कि अहाँ आर जे डी के समर्थक छियै कि कांग्रेसके? आरजेडी के। आरजेडी महागठबंधन दुनू एके छियै, बुझलियै? हाँ। अहाँ जे कहि रहल छियै, अहाँ मीडिया बंधु छियै, ई बात के अहाँ बुझै छियै। महागठबंधन छियै, आरजेडी होय, वीआईपी पार्टी होय, कांग्रेस पार्टी होय, ई जे चारि गो पाँच गो पार्टी मिलके एकटा गठन केने छथिन, ओहि सपोर्ट मे आयल छै। तऽ अहाँ आर जे डी के छियै? नहि नहि, आरजेडी किया, महागठबंधन। मने स्पेशल अहाँ आर जे नहि, नहि। अगर गठबंधन नहि, टूटि नहि, जाइ नहि, छै देखिए। तऽ अहाँ ककर रहबै? देखियौ, अहाँ एक पत्रकार बंधु छी, हम अहाँके स्पष्ट कऽ देब। ई गठबंधन के सरकार छै। अभी जे आबि रहल छै ओ गठबंधन छै, गठबंधन के ओर से आयल छै, न कि सिर्फ आरजेडी और कांग्रेस, न कि लोजपा फलाना ढेकाना ढेकाना, ई सब नहि। तऽ अहाँ एहि वोट अधिकारमे आयल किया छियै? आयल छै अपना हक मांगे के लिए। कोन अहाँके कोन हक चाही? हक इएह चाही कि वोट में जे आम तमाम लोगों के जे नाम कटि रहल छै, नहि कटे के चाही। अहाँके नाम कटल हन? हमर घर के परिवार के लोग के सदस्य के कटल छै। कटल यऽ नाम? हाँ, कटल छै। अहाँके नाम की भेल? श्याम बाबू दास, सामाजिक कार्यकर्ता, पंचायत देवरा अमैठी, प्रखंड बेनीपुर, जिला दरभंगा। तऽ अहाँ एक हिनका किनका साथे समर्थन में हम एलियै? कमल सेठ जी के समर्थन में आयल छी। हुनका साथे एलियै हन। तऽ ई रैलीमे भीड़मे की लगैया कि एहि रैलीसँ किछु बदलाव बहुत एतै? प्रभाव पड़तै, बहुत प्रभाव पड़तै। चुनाव आयोग जे बिक चुकल छै, ओकरा बिके नहि देबै, बुझलियै? जे भाजपा मंडल के में जाके गोद में जाके बैठ रहल छै, ओकरा बैठे नहि देबै। तऽ अहाँके ई रैलीके लेल कतऽ तक, ई रैली कतऽसँ पूरा शुरू बिहार भेलै? में छै। पूरा बिहारमे घुमि घुमि कऽ अहाँ पूरा अहाँके स्पष्ट कऽ दै छियै, पूरा हर घर घर में जाके जे महागठबंधन के सिपाही छै, हर घर घर में जाके एहि चीज के जगत जगेतै और लोकतंत्र पर जे हमला छै, ई हमला नहि हेतै। अहाँ एको आदमीके जगेलियै हन? हम बहुत आदमी के जगेलियै। हम सामाजिक कार्य में सक्रिय रहै छी 24 घंटा, 24 आवर। तऽ एको गो आदमी अहाँके भेटल जिनकर जिन्दा हो आ हुनकर नाम कटि गेल हो? हाँ, जिन बहुत सारा छै। चलू हमरा बूथ पर, हम देखा दै छी। तऽ हमरा अहाँ बूथ पर कए गो आदमीके नाम जोड़ेलियै हन? 20-25 गो के हम तत्काल अपना जे टोल छै, वार्ड छै, ओहि वार्ड में जोड़बेलियै हन। तऽ अहाँ वार्डमे जोड़ेलियै हन, अपन फैमिलीके जोड़ेलियै जे कहलियै? फैमिली के अभी जोड़बेलियै हन, बट ओहिमे नाम अभी तक सूची में नहि एलै हन। ई नहि। पूरा एकटा तुक्का नहि छै, पूरा बिहार के छै। ठीक छै, चलू। अच्छा, ठीक ठीक। देखियौ, लगैया रैली आबि चुकल यऽ। हाँ, ओकरा चलेबै। देख लीजिए ना कहाँ पे थे। राहुल गांधी के यात्रा निकलि चुकल छै एतऽसँ, तऽ अहाँ सबके केहन लगलै? बहुत नीक लागल। बहुत भव्य भेलै। बहुत भव्य तरीका से हम रैली महारैली सभा छै। से होलहुँ। देखियौ, ये मिथिला के धरती पर, मिथिला के धरती पर हुनकर जे स्वागत भेलै, ई देश के इतिहास में लिखल जेतै कि मिथिला के धरती पर कई तरह से स्वागत कयल जाइ छै और जे स्वागत भेलै, ई इतिहास के पहला पेज में लिखेतै आबे वाला समय में। कनि घुमा के देखा दियौ ने। आइ परब के दिन छै, तबे जाम भऽ गेलै पूरा एने। हाँ, एने चक्का जाम ओहि के पूरा चक्कर में चक्का जाम के भऽ चक्कर में गेलै। हमर आइ हमरा नेताजी सबके हमार छलै, रुकला, हमरा समय सबके नहि देलकै। परब नहि रहै, आइ और चक्का जाम भऽ जेतै। तऽ बहुत भव्य हमरा सबके ई हमार जुलूस के नेताजी भेल। मतलब एहि के वजह से मतलब ज्यादा देर नहीं रुक पौले, चक्का जाम हो जेतै पूरा हाईवे। अहाँ कोई देख सकै यात्री छियै के कि पूरा मतलब अहाँ देख सकै किसी छियै, पूरा एने पूरा एकदम जाम से भरल छै, पूरा एकदम एक मिनट समय जनता देथिन पूरा तऽ भरल। पूरा एन एच जाम भऽ जेथिन। फेर आम गाड़ियो सब निकलबाक तऽ जरूरी रहै छै, एहि दुआरे हम के देंगे तो ऐसे ही झंडा तो देंगे। अच्छा। झंडा है ना भाई, झंडा लगा के देंगे। आप गलत कर रहे हैं सर, झंडा।